ए मेजबान एलै, मेजबान एलै। प्रणाम बाबू। अहाँ नीक रहू। मेजबान बहुत दिन पहिले है। हाँ बाबू, छुट्टिए न होइत रहली है तऽ। बौआ कहने रहे जे ओ, जे आइ तो एक दुए दिन में आते लेट कर दीजिए, आते दिन पर हेतै ना काम। अब छुट्टी रह जाने होती तेहने ना। अच्छा अच्छा, अब यो प्रियंका दह दो मेजबान के पानी उन दह। ए जीजा, एली जीजा, जीजा। आ एकदम खुशी रहा आ ये लकड़ी जगह कथी बैग जगह फुलित रहा। हाँ, तू अते दिन के बाद के रहा। तब बजाय बात न अब। हम बजबे नहीं छलिया कल। कल? कले छलिया वीवो के मोबाइल आन देवे के लागी, तू कथि ना केला? वीवो के मोबाइल कंपनी पैसे न देलकै तऽ की कर। हाँ, बुझे छियै ना, अपना साड़ी लागी तो पैसे नहीं देता। से बात नहीं, एगो दुनिया में साड़ी ऊपर वाला देने है। तो तू कथि ना केला हमरा लागी? बाबू रहिया है, कथी कहिए, मजाक करे लगे छी। दीदी कहाँ? दीदी वहाँ है, चल ना वहाँ है दीदी। चला चल, आइया छे बजबे के ना चाही। तऽ कतऽ जाउ? बाप रे, खाली गर्मे रहै छी, देखियौ ने टाइम पर नहि ताहि दुआरे गरम रहै छी। चल चलू ने घरे। जाउ ने यहाँ, हम कतऽ जाउ? चलू ना, कहो ना। दीदी चल ना, कथि भेलो जीजा? चल ना, चल ना तू, हम अबै छी। चलू, कोन घर में, कोन घर है खाना वाला? की खाने खाना? तोर अच्छा आबा। एते मात्र साइरे में लागि गेल। कते बैठा के चल गेला प्रियंका? हाँ जीजा, आइली। दूर हमरा तो देखा ना तोरा लागी कथि रखले छौ। का ई सब के ला लेलो है? जानी छा कते मुसीबत से एकरा बचा के रखले छलिया। मुसीबत से कथी तला खाए पर तो तो तोरे खियावे ना, ना ना। रखले छलिया ना। ना, तो तू खा। ना, तो तोरा खा। हाँ। बारू बार मीठ लगे छो। तो मीठ है तो मीठे लगते ना। आ ये मूंग दूर है भाई, लड्डू है के फुटबॉल? हाँ। अब तू जे समझा। हे, ई तो ऐसे तो खेल के नाम के मुंह कान फूट जाते। फोड़ दिया कपार। मजा करी जाके तू के नहीं रे पितला रे। ना ना, तू खाए पी सकेला ना? खाई तो छी, अब कते खाइए? खाई नहीं छे तो जिंदा केना छी से कहता। हाँ, से तो सही बात है। अच्छा कहा, और हाल समाचार, बाबू के हाल समाचार केना रहे जो? ठीक है, तू आते दिन के बाद ही ला। बियाह करबो? अबे बियाह करबे? आठी क्लास में पढ़े छी, तू कुछ बियाह करबो? ए, तो ये तो देख जो चारे क्लास के विद्यार्थी से बियाह कर ले। तो हम 4 क्लास में नहीं ना छी, हम 8 में छी। दो हजार के जो बियाह करबा, एगो ना। एगो हमर भाई है। नहीं, रह जा। है नेंगरा। हां, तो धन हमरे रखले छल नेंगरा धन लागे। से कथी कर छियै? नहीं, पर शादी देखी ना प्रियंका दल की है। चल हमर। चल ली। एगे छोड़ी, कथी कर छली के? ए दीदी, कथी भेलो? ते केना खिसियाल छी? यहाँ तू लब लब केला कर छै के क्यों अभी तक? के दीदी, हम कथी कर लिया? अतबे बच्चा छै जे तोरा समझाबे पड़तै, अब जवान भेले। के दीदी, हम कथी कर लेली, कह ना। कथी कर लेली, कथी कर लेली? क्यों एना करी घर में अभी कोनो मेजबान सब? तो कथी भेलो से हमरे पर पिता गेल हिया? हमरे पर पिता गेली है, दिया झापड़ तो कि ठीके भ जेबे। तब जीजा छले, बात कर लेली तो अब तू कथी पूछ लेली, कथी? त जीजा जे बात ओने करी के हमरा से नहीं है जीजा, हमसे नहीं बात करी छी कोनो जीजा से, तब लेखा सदम सदा कर छी के। तो हम कहाँ कुछो कर लियो ओकरा? आइ दिन से जोरा देख लेना तो चमड़ी खींच लेबो तोरे, बड़ बिगड़ल जाइ छै, हम देखै छियौ तोरा। आब जे देखलू तोरा ना तब देखब तोरा, ई मुंह में खिया खी होई है नहीं होने होई जीजा में थिए। तो खिया देली तब को खिया देली कहाँ दूर, देखियो आब हम तोरा केना ओकरो ठीक करै छी। अरे प्रियंका, कथी भेल हैं? कथी भेल? दीदी पितायल है। दीदी पितायल है? कैला, कथी कैलिए से? पितायल है हमरे पर। कथी कथी कैलिए है? हमरा नहीं मालूम, हम कहाँ कुछ कर लिए दीदी, हमरे पर पितायल है। अहाँ पर कैला पितायल है? तो तोर नहीं कहलू ना, कथी कथी अहाँ पर पितायल है? जाओ, हम अहाँ से नहीं बजब आब। दूरे बस, हमरा से न बोलब, बात न बुझली, कहू ना कथी भेला? दीदी हमरा कल के अहाँ से नहीं बात करे लगी, दीदी के नहीं बढ़िया लगे हम अहाँ से बात करी छी तो। कथी कहै छियै? हम अहाँ से बात करी छी अहाँके दीदी के नहीं बढ़िया लगी? हाँ, दीदी के नहीं बढ़िया लगे हम अहाँ से बात करी छी तो हम अहाँ से बात नहीं करब आब, जाओ। हे, अहाँ खोल के कहू ना कथी भेला बात, एना घुमा घुमा के ना कहू, खोल के कहू ना, जिलेबी जकाँ घुमाइने छी हमरा बात। हम कथी? कहली तो दीदी पिता गेली, हम अहाँ से बोल बतिया लेलिए तै लागी। हो, अहाँ जोरे बोल बतिया दू जोरे। हाँ। कहाँ गेल उ कहाँ है? घर में गेलियो। घर में गेला तो चुप हो अहाँ। आये सुन त कथी ओकरा कहलिए है? ककरा? ओकरा प्रियंका के कहती नहीं तो है दिमाग नाम के चीज है तेरे दिमाग नाम के चीज नहीं है। है एके झापड़ से मारो ना मुंह तोड़ देबो। झापड़ मार छी कहा तू अब तो मतलब लंबा लंबा कर रही है ओए दार के चीज नहीं बता ई तोरा मन में कथी के बुढ़वा बोलिए बाबू। मन के कीड़ा आ गई मन के बहनों के बारे में ये ना सोचे। सुना बहनों के बारे में ये ना बाबू धीरे धीरे बोल कथी कथी सुन केहन से केहन से कथी भेलै? नहीं बाबू घर में बिलाई है बड़का घुस गेल। बड़ तहस नहस केने छै मेहमान, मारू खूब बढ़िया जी का के सब बड़ थुथुर बिलाई है बा। हाँ सब कुछ नाश कर दी मेहमान, पन्नी झोरा सब फाड़ दे छै घर में। बाबू आया बनाओ। गे मेहमानो के कहीं ना तो धाय के छोपिया ना बढ़िया जी का के। की भेल बौआ? तो हम तो कहते घर में जे बिलार आगे तो पूछे जे बदलो नहीं करे छै। पूछै छियै तऽ बजबो नहि करे। कहाँ गेल? मेहमान छी। हाँ मेहमान छी। कहाँ है? कैला एना पिता गेल बुआ कौन छलै घर में कथी बिलाइ दिलाई? धे महाराज नहीं तो कहाँ है बच्चे? कहाँ कहाँ बाबू? बुआ हती घर में हती ने। है एहने धिया पुता लोग जन्म जात हमर जीवन बर्बाद कर देलियो महाराज नहीं तो। कथी भेल गे मेहमान? कथी नहीं भेल से पूछू। केहन सान दुनू के एलियै कति दिन पर हमरा बड़ खुशी लागल जे मेहमान आयल हमर बढ़िया। खुशी हमरा लागल लेकिन अहाँ के बेटी के दिमाग में कीड़ा हबा। बुआ नहीं एने संस्कार दै छियै। संस्कार तऽ मेहमान बढ़िया रही। आइ के बाद हम अहाँ के दुरा पर थुकबो नहीं करब। मेहमान एना नहीं पिता कैला पिताइ छै? पिताइ छी अहीं पर पिताइ हम कैला कि अहीं के बेटी है वो अहीं अपना बेटी के हम संस्कार देने छियै। तऽ हमरा आगा में तऽ बच्चे से बताउ तऽ बाबू हम अहाँ के कहै छी हम अयली है ये के है सास हेबे न करे साली है एगो कनिया एगो अहाँ छी। हाँ। अरे एगो प्रियंका देखू तो बच्चा है। हाँ तो बेटी तो बच्चा है आ ओकरा जोरे बात करे रहे तो उ गलत बात सोच लेलकै से कह- मारे कनित रहलै बौआ दिया। हाँ पहिले तऽ हमर बौआ एना नहि छलै एना केना भेल मेहमान यौ? अब से अहाँ बुझबी नहीं यौ। हेतै मेहमान हम जाके पूछै छी केना। जा की कहू हम तब आइ के बाद अहाँ के दूरा पर नहीं आयब। मेहमान एना नहि करियौ केना हेतै हम बौआ के समझाबै छी कनि। साली साली होइ छै ना। नहि गऽ, साली तऽ साली बहिन जकाँ होइ छै। बेटियो जी का होइ छै हैं? मेहमान। आ तब ई गलत बात सोच सोच के सोच के बच्चा के बात कहल कि न ढकिया के। बौआ कहलखिन गऽ। हाँ यौ अहीं के बेटी कहलक। नहि निमन बढ़िया बात नहि भेल मेहमान तऽ। उहे बात हम अहाँ के कहै छी। अरे ठीक छै मेहमान अहाँ नहि तमसाउ अहाँ कनि हम बौआ से बतियाइ छी आराम से कनि मुख हाथ धो के बैठू अहाँ। जाउ जाउ अहाँ समझाइयो गऽ महाराज महाराज। नहि पिता ओना मेहमान धी जे मान लोक अभी तऽ भगवान होइ छै ई बौआ ओना केना कहलखिन गऽ?